घर बैसल सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। जानकी एफएम सदिखन अहीं सबके अछि, मन माफिक अपन बात अहिसँ सुनू। सुनू सुनू मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत अछि। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। काल्हि धनुषा जिलाक सम्पूर्ण निजी विद्यालय बंद करऽ के निजी शिक्षक संगठन सभक आह्वान। बिना दर्ता अवैध रूप से संचालित ईटा भत्ता सब ऊपर कार्रवाई प्रक्रिया शुरू। माओवादी के कारण देश निकास पाबन नहि सकल कांग्रेस सभापति कोइरालाक कहब। जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक सब अस्पतालक समय में निजी क्लिनिक में व्यस्त। ऐतिहासिक नगरी जनकपुर गंदगी में स्थानीय निकाय मौन। इंटर डिस्ट्रिक्ट T20 के उपाधि लक्ष्मीपुर बगेवा टीम के। निजी विद्यालय शिक्षक संगठन काल्हि एक दिनक लेल सम्पूर्ण निजी विद्यालय बन्दक आह्वान केलक अछि। संगठन काल्हि रैली निकालऽ के तैयारी केने संगठन के महासचिव पंकज कुमार दास द्वारा जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। संगठन काल्हि सम्पूर्ण विद्यार्थी शिक्षक शिक्षिका सबके रैली में सहभागी होबा आग्रह केलक अछि। संगठन एक विज्ञप्ति जारी क निजी विद्यालय सब सम्पूर्ण धनुषाक सम्पूर्ण निजी विद्यालय सब बन्दक लेल आग्रह केलक अछि। बिना दर्ता अवैध रूप से संचालित ईटा उद्योग सब पर कार्रवाई शुरू भेल अछि। घरेलू तथा सना उद्योग कार्यालय, जिला प्रशासक कार्यालय आ जिला प्रहरी कार्यालय सप्तरी के सहयोग में अवैध रूप से संचालित ईटा उद्योग सबके बेर बेर दर्ता कराबऽ निर्देशन देलाक बादो कोनो सुनवाई नहि भेलाक बाद अवैध रूप से संचालित ईटा उद्योग सबके कार्रवाई शुरू कयल गेल अछि। कंचनपुर में रहल त्रिशक्ति ईटा उद्योग, तेरहैता गावी स के ओम ईटा उद्योग आ बाबा ईटा उद्योग बंद कयल गेल अछि। नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला माओवादी के कारण देश निकास पाबन नहि सकल बतौने छलखिन। लोकतंत्र के विरोधी सब अपने समाप्त हैत बतबितो वर्तमान सरकार इतिहासक सबसँ भ्रष्ट सरकार रहल बतौने छलखिन। नेपाल प्रेस यूनियन जनकपुर आइ आयोजना केने पत्रकार सम्मेलन के संबोधन करैत कोइराला माओवादी देश के अंधकार दिस धकेल रहल आरोप समेत लगौने छलखिन। कार्यक्रम में कांग्रेस उपसभापति रामचंद्र पौडेल माओवादी आ मधेसवादी दल सब कांग्रेस के नेतृत्व भेला पर चुनाव होबय के डर से सहमति करऽ नहि चाहने आरोप समेत लगौने छलखिन। कांग्रेस नेतृत्व में सरकार बनलाक बाद 3 महीना भीतर चुनाव हैत वो दावी समेत कयने छलखिन। कार्यक्रम में पूर्व मंत्री आनंद प्रसाद ढुंगाना, रामकृष्ण यादव, डाक्टर चंद्रमोहन यादव सहित कांग्रेस नेता सभक उपस्थिति रहल छलनि। जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक सब अस्पताल छोड़ि कऽ निजी क्लिनिक सब में व्यस्त देखल गेल अछि। हजारों रोगी सभक केंद्र के रूप में रहल अंचल अस्पताल में चिकित्सक सब अनुपस्थित भेलाक बाद बीमारी सबके समस्या भेल अछि। चिकित्सक सब अपन ड्यूटी के समय में समेत अस्पताल में उपस्थित नहि रहल बीमारी सभक कुरुआ सब उफराक व्यक्त केलक अछि। धनुषाक हंसपुर से इलाज कराबऽ अंचल अस्पताल पहुंचल अमन सिंह के अनुसार अपने इलाज कराबऽ गेल समय चिकित्सक अस्पताल में उपस्थित नहि रहलाक कारण निजी क्लिनिक में जाकऽ उपचार कराबऽ पर बाध्य बनल उपराग वो व्यक्त कयने छलखिन। अस्पतालक चिकित्सक सब अस्पताल में उपस्थित नहि रहलाक कारण सेवाग्राही सब बेसी रुपैया तीर कऽ निजी क्लिनिक में उपचार कराबऽ पर बाध्य बनल अछि तऽ व्यवस्थापन पक्ष मौन देखल गेल अछि। ऐतिहासिक नगरी जनकपुर गंदगीमय बनल अछि। जनकपुर नगरपालिका सरसफाई में ध्यान नहि देलाक कारणे दिन प्रतिदिन नगरपालिका गंदगीमय बनैत जा रहल अछि। नगर सरसफाई नहि भेलाक कारण स्थानीय सबके आवत जावत में समेत समस्या भऽ रहल स्थानीय सब उपराग व्यक्त केलक अछि। जनकपुर नगरपालिका में पैघ संख्या में सफाई कर्मी संचालन केने दावी केलाक बादो नगरपालिका सरसफाई नहि रहला सँ जनता के ढाँटि रहल स्पष्ट भेल अछि। समय में नगरपालिका सफाई नहि भेलाक कारणे नगर में मच्छर के प्रकोप समेत बढ़ल अछि। देशक अन्य नगरपालिका सब में गंदगी व्यवस्थापन ऐन लागू भेलाक बादो जनकपुर में एकर कोनो प्रभाव नहि देखल गेल अछि। महोत्तरीक धमौरा में आइ भोर गैस दुकान में अगिलगी भेलाक बाद 10 लाख मूल बराबर के क्षति भेल अछि। धमौरा 4 बेरहल बाजार में कृष्ण यादव आ विजय यादव संचालन केने एलपी गैस दुकान में भोर अगिलगी भेल छल। अगिलगी के कारण 3टा शटर में राखल गेल खाली आ भरल सिलिंडर गैस परकलाक बाद 10 लाख से बेसी के क्षति भेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। बिजली शॉर्ट भऽ कऽ आगि लगल होबा सकबाक पुलिस के आशंका रहल अछि। आगि के पुलिस आ स्थानीय वासी सभक प्रयास में नियंत्रण में लेल गेल छल। लंबा समयक बाद शिक्षक सेवा के विज्ञापन खुला कयल गेलाक बाद जिला शिक्षा कार्यालय धनुषा में आवेदन देबयवला सभक भीड़भाड़ देखल गेल अछि। 17 बरखाक बाद आयोग में विज्ञापन खुला कयल गेलाक कारण विज्ञापन भरवला सभक भीड़भाड़ देखल गेल अछि। शिक्षक सेवा आयोग शिक्षक सभक लेल खुला आवेदन देबय के समय 1 हप्ता पुनः थप केलक अछि। एहिसँ पहिने 1 महीनाक समय देने आइ धरि तक के लेल आवेदन देबय के समय रहलाक कारणे 1 हप्ता समय थप कयल गेल आयोग जनौलक अछि। समझौता अनुसार ऊख के मोल कायम करऽ के मांग करैत चरणबद्ध आंदोलन में उतरल सर्लाही सहित विभिन्न जिलाक ऊख किसान सब आंदोलन के निरंतरता देलक अछि। नेपाल ऊख उत्पादक महासंघक नेतृत्व में माघ 21 सँ 23 गते धरि स्थानीय चीनी उद्योग सभक निकासी ठप केने ऊख किसान सब आइ निकासी आ पैठारी दुनू रोक केलक अछि। ओ सब मिल गेट के आगा धरना देने बताओल गेल अछि। ओ सब आइ सँ 27 गते धरि तक निरंतर धरना कार्यक्रम समेत सार्वजनिक केलक अछि। एकीकृत नेकपा माओवादी बहाल वाला प्रधान न्यायाधीश के नेतृत्व में चुनावी सरकार बनाबऽ के प्रस्ताव आगा घुसकौलक अछि। हेठौड़ा में जारी महाधिवेशन के बंद सत्र में आइ संबोधन करैत माओवादी अध्यक्ष प्रचण्ड केने एहि प्रस्ताव के बंद सत्र से पारित कयल गेल अछि। एहिसँ पहिने महाधिवेशन के उद्घाटन सत्र में प्रचण्ड सहमति के नया सूत्र लाबऽ बतौने छल। आइ सभा के संबोधन करैत प्रचण्ड संविधान सभा के निर्वाचन नहि होबऽ धरि सरकार नहि छोड़ब बतौने छलखिन। नया नेतृत्व चयन करैत महाधिवेशन सम्पन्न हैत। प्रतिवेदन में उल्लेख सीमा सम्बन्धी विवाद में जनमत संग्रह करऽ के प्रावधान हटाओल गेल जनाओल गेल अछि। नेपाली कांग्रेस धनुषा वैद बोध दादा के 30वां स्मृति दिवस आइ मनौलक अछि। स्मृति दिवस के अवसर पर बोध दादा के फोटो में अबीर आ माला लगाकर 1 मिनट मौन धारण कयल गेल छल। नेपाली कांग्रेस जिला कार्य समिति धनुषाक सभापति धीरेन्द्र जिला नेपाली कांग्रेस नगर कार्य समिति के सभापति धीरेन्द्र मोहन झा के अध्यक्षता में भेल उक्त कार्यक्रम में कांग्रेस धनुषाक अध्यक्ष रामसरोज यादव के उपस्थिति रहल छलनि। कार्यक्रम में कांग्रेसक धनुषा जिला सचिव कोमलकांत झा, क्षेत्र नंबर 4 के सभापति सहित के व्यक्ति लोकनि सबके उपस्थिति रहल छलनि। अब एकटा खेल प्रसंग। Inter district champion T20 cricket tournament के उपाधि श्री लक्ष्मीपुर बगेबा यूथ क्रिकेट टीम के क्रिकेट टीम अपन कब्जा में केलक अछि। लक्ष्मीपुर बगेबा क्रिकेट टीम परिवार बगेबा आ Gargi memorial English boarding school के आयोजना भेल फाइनल खेल में आयोजक टीम 4 विकेट से जीत हासिल केलक अछि। आइ भेल फाइनल खेल में समुनिया क्रिकेट टीम टॉस जीत के पहिल बल्लेबाजी करैत निर्धारित 20 ओवर में 100 विकेट के क्षति पर 93 रन बनौने छल। जमुनिया क्रिकेट टीम सँ महेश मंडल 19 रन, दीपक यादव 15 रन, पप्पू यादव 15 रन, उमेश मंडल 11 रन, अमित यादव 15 रन बनाबऽ सफल भेल छल। तहिना बॉलिंग तरफ लक्ष्मीपुर बगेबा क्रिकेट टीम सँ अनिल यादव 2 विकेट, गोविंद यादव 2 विकेट, हरि यादव 3 विकेट आ राम यादव 2 विकेट लेने छल। 94 रनक विजय लक्ष्य लऽ कऽ मैदान पर उतरल Laxmipur Bageba youth cricket team 15.2 over में 6 विकेट के क्षति पर 94 रन बनाकर जीत हासिल केने छल। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। धनुषाक सम्पूर्ण निजी विद्यालय काल्हि बंद करक शिक्षक संगठन के आह्वान। बिना दर्ता अवैध रूप से संचालित ईटा सब ऊपर कार्रवाई शुरू। माओवादी के कारण देश निकास पाबन नहि सकल कांग्रेस सभापति कोइरालाक कहब। जनकपुर अंचल अस्पतालक चिकित्सक सब अस्पताल के समय में निजी क्लिनिक में व्यस्त। ऐतिहासिक नगरी जनकपुर गंदगी में स्थानीय निकाय मन। महोत्तरीक धमौरा में आई भेल अगिलगी में लाखों मोलरार के क्षति आ इंटर डिस्ट्रिक्ट T20 के उपाधि लक्ष्मीपुर बगेबा टीम के। धारावाहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः 9:55 में जानकी समाचारक संग उपस्थित रहबे करब। ताधरिक लेल सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।